आ छीटा लगा छाड़ आर उखाड़े छै से नहि भेला। तकर मतलब हम धोइ के ने खर्चा अपनी छुबली कल कम से कम नहीं है त कथी चला देला। लोहा के चीज छुबा छै मलकान। छुबाई नहीं छै त मन देखे जे हड्डिए हंडी देती एकरा। जुलुम बात पानि नहि पी सकै कथी छियै। भेल? बाबू देखू त कल छुई के देख सब सर्वनाश के देलकै ई। लाज शरम छौ करते कल जे छुली तू हमरा ई कल लगा पर गंगा स्नान करेला बेशरम आदमी मार मत चाटना तेरे के हमरा मुंह कान फंसा देबो। मालिक प्यास लगल रहे बड़ी जोर। प्यास लागल रहे, प्यास लागल रहे तो माने ले पानि पिए ला कल छू देली हमर कल छुआ गेलै ना। आब नहीं छुपे। मारते मारते हम सीधे का देबो। देखू आदमी कहाँ के निधन। आब नहीं छुपे मालिक। आब नहीं छुबे कल इतना तू देखली खुला छै तो छू देली। ला शरम नहीं तो तोरा। देखू आदमी कहाँ के निधन। जाइ छी मालिक। मारते मारते हम तोरा सीधे का देबो। देखै छी कथी छियै फेर छुबी आदमी से कल। नहीं मालिक नहीं छुबी। जे ला शरम रखोती छौ हैं तू जे हमर कल छुली है हमरा गंगा स्नान जा पड़तै कल के उखड़ के लेला पड़तै मिस्त्री खर्चा लागतै। बेशरम आदमी मारियो। मालिक देखू आदमी कहाँ के निधन मालिक मालिक करे। ए देखियो ने बड़ा खसुआ तोरा ओहि दिना एकटा दौरा मांगलियो सूप कोनिया नहि देली। अखनी जे हमरा कल पेली बैसनो छै हमरा छुबे आ गेलै हमर कल केना के पानि पीबै। ओ तोर मार, खसुआ। मार, मार, तोर खसुआ। हमर कल छुबे आ गेलै। मार। हमर कल छुबे आ गेलै। हमरा बैसनो लोग केना के पानि भेला पर। छोड़ नहीं मारी अते एने छुबे आ गेल। बाजार का आ तहु तऽ छुआ गेली ओकरा देह में कथी ला भिजली। केना जा पड़तै? जा पड़तै ने गंगा स्नान। हम तऽ ओकरा देह में नहि भिजलियै। अहाँ सब केना ओकरा मारै छी? मारबा ने एकटा दौरा मांगे छै कोनिया मांगे छै तऽ देबे ने करै छै। आ कल पले लागल हमर कल चुबे आ गेलै। आब गाम के बैसनो लोग हम केना हे पानि पीबै? भगवान कते मूर्ख छी अहाँ सब। 21 शताब्दी आ गेलै तैयो अहाँ सबके सोच में परिवर्तन आयल। रुको मलकान कते एने ना। नीक बात बजै छै। देखियौ मनुष्य के शरीर से मनुष्य के शरीर नहीं छुआई छै तै लऽ कऽ अहाँ सब के सोच हटाओ बुझलियै। आ ओकरा जे मारि रहल छियै ओ की बुझै छियै अहाँ? आ ओ के देह में लाल खून यऽ आ ओकरो देह में लाल खून यऽ फेर ओ छोट केना भऽ सकैए? आँ? छुबेलै ने कल हमर। जे ओकरा छोट जाति के मारि रहल छियै अहाँ सबके कनिको दिमाग नहीं यऽ। 21 शताब्दी आ गेलै फिर भी अहाँ सबके सोच में परिवर्तन नहीं आयल यऽ। हाँ? वो छोट जाति के ही छोट जाति वहाँ के शरीर में लाल खून है ओकरो शरीर में लाल खून है ओकरा शरीर में कोई पानी नहीं बह रहल है कि उ छोट जाइत भ गेलै। कनिया ठीके बात कहै छै। पढ़ल लिखल कनिया के लिए खून सबके एके छै लाले होइ छै। बेकारे मार लिए। जाओ अहाँ सब घरे। हमहूँ मारलियै बाबे पर। जाओ घरे अहाँ सब अभी। चल चल। कनिया ठीक बात कहलकै। जाओ जाओ। खून तऽ एके रंग होइ छै लाल। अच्छा चुप नहीं कानू। पहले में पिया मिल गए। पीऊ पानी। आर पानी पियाओ? नहीं मलकान में आ गेलै। हेते जाओ। सुगर चढ़े छै फुलबाड़ी में दे दिया लिए पिया। हेते जाओ। नहीं कानू जाओ। आदरणीय दर्शक बिन अपने सब देख लिए एहन एहन घटना अहूँ सबके टोल में अहूँ सबके समाज में होइत रहैए। तैं लऽ कऽ दर्शक बिन अखन 21 शताब्दी छै तैं लऽ कऽ अखन के युग में कोई छोट जाइत या नमहर जाइत नहीं कोई अपन कर्म से नमहर होए आ कोई अपन कर्म कुकर्म से छोट होए। तैं लऽ कऽ दर्शक बिन जँ यदि यदि अहाँ सबमे कनिको परिवर्तन आयल यऽ समय के साथ तऽ एते सोचि लिअ कि एहि संसार में दुइए गो जात छै नारी और पुरुष। तैं लऽ कऽ अहाँ सब लैंगिक विभेद नहीं करू और जो अहाँ सब अपना समाज के ई दुर्गंधित सँ ई विकृति सँ बचाबऽ चाहै छी तऽ अपना समाज में छुआछूत के भेदभाव हटाउ नहीं तऽ ई समाज बहुत बड़का जोखिम में पड़त। तैं लऽ कऽ कहै छै के छै हिंदू के छै मुसलमान कोन ईसाई धर्म छै मानव छी हम मानवता हमर धर्म छै। जो अहाँ एगो मानव छी तऽ दोसर मानव के सहयोग करू एहिसँ बड़का धर्म दुनिया में कोई नहीं भऽ सकैए। धन्यवाद। हमहूँ सब एहि माटि के पुतला छी के हिंदू के मुसलमान के शेख के ईसाई। अखनो हमरा अहाँके समाजमे छुआछूत प्रथा अन्त नहि भेल यऽ। अखनो व्यापक छुआछूत हमरा अहाँके समाजमे छै। तैँ सम्पूर्ण दर्शक महानुभाव लोकनिसँ हम आग्रह करब जे हमर देहके खून और हुनका देहके खून सबके खून एक छै। ताहि हेतु ककरो न के गरीब के धनी, सब मानव जाति छियै। ताहि दुआरेसँ अपने सब कर्म करू, फल बढ़िया हैत। कर्मसँ लोक बड़का होइ छै। देहमे भिड़लासँ, कलमे भिड़लासँ, घरमे भिड़लासँ छुआछूत नहि होइ छै। छुआछूत अब अहाँ सब